हेलो, हम नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आओर अखन अपन सबके मिथिलेमे नहि, पूरा विश्वमे कुम्भके मेलाके बहुत मतलब धूम मचल अछि। सब गोटा कुम्भ जाकऽ नहाकऽ आओर अबैत हैब। तऽ हमरा एकटा मनमे विचार भेल जे कोनो तीर्थ स्थानपर जाइ छी अगर, तऽ हमसब बच्चामे ईसब चीजके कथा सुनने रहियै जे कोनो तीर्थ जाइ तऽ अगर हमसब घर तक आबि जाइ, घरसँ किछु दूर नजदीकमे आबिकऽ नगर विश्राम, नगर विश्राम कहै छै जे कऽ कऽ आबी। एहिपर एकटा हम छोट सनके कथा सुनबै छी। बहुत लोकके ई कथा मालूम हैत आओर बहुत लोकके नहि मालूम हैत। तऽ जिनका सबके नहि मालूम हेतनि, हुनका सबके मालूम भऽ जेतनि। तऽ एकटा कहावत छै कि कतहु तीर्थ स्थल जाइ तऽ हमसब जेना आबऽ लगै छी घर लग, तऽ घरसँ नजदीक किछु दूर नजदीकपर आबिकऽ हमसब ओतऽ कनिक देर लए डाँड़ मोड़ि लेबै। तऽ आब तऽ की छै, गाड़ीसँ हमसब आबै छी, अपन अपन सवारीसँ आबै छी, तऽ हमसब तऽ नहि रुकि सकै छी, लेकिन बैसि नहि सकै छी। गाड़िएके कनी देर लए रोकि लेबै, 2 मिनट कोनो बात कऽ लेलियै आ तब चलि एबै, तऽ कोनो एहन बड़का आपत्ति तऽ नहि हेतै, हमरा जेना लागैए। लेकिन तैयो हमरा जे ई कथा मालूम अछि से हम अहाँ सबके सुनबै छी। नगर विश्राम किएक जरूरी छै से सुनबै छी। तऽ चलू सुनबै छी, अहाँ सब जरूर सुनब पूरा, से आग्रह करै छी। तऽ एक आदमी दू मने गामसँ जेना लोक पहिले कोनो मेला ठेला, जेना एखन कुम्भके छै, तऽ ग्रुप बना कऽ सबगोटा जाइ छी आओर ग्रुपसँ आबै छी। तऽ अहिना दू चारिटा जनानी अपन गेलखिन कोनो तीर्थ स्थलपर, घुमि टहलि कऽ खूब सुन्दरसँ दर्शन कऽ कऽ तीर्थ स्थलपर एलखिन। जखन ओ आबऽ लगलखिन तऽ किछु दूर घरके नजदीक एलखिन, तऽ ओहिमे से एकटा जनानी की कहलखिन जे कनिक देर बैसि जाउ, तब घर चलब। तऽ दोसर जनानी रहथिन तऽ की कहलखिन जे अहाँके घरमे तऽ बेटी पुतोहु अछि नहि जे जायब तऽ खानो बना कऽ धेने हैत, आ हमरा तऽ पुतोहु खाना पीना सभटा बड़ी तरुआ तीमन बनेने हैत आ इन्तजार करैत हैत, तऽ हम नहि बैसब, हम जाइ छी। ओ कहलखिन कि कनी देर बैसि जायब तऽ किछु नहि हैत, कनिक बैसि जाउ तब चलब तऽ नीक रहत। कहलखिन, नहि नहि नहि, हम नहि बैसब, हम जाइ छी, हमर पुतोहु इन्तजार करैत हैत, सभटा बना कऽ कहने रहए हमरा पुतोहु जाय कालमे जे माय जाउथी आ हम घरके रखबै, ई एथिन तऽ हम सभ चीज कऽ धऽ कऽ धेने रहबनि। कारण कोनो तीर्थ स्थल जाइ, ओतऽसँ आबी तऽ माछ मासु नहि खाइ, तरुआ तीमन आओर बड़ी अनिवार्य भऽ कऽ खाइ, ई शुद्ध होइ छै कोनो तीर्थ स्थलसँ आयल छै तऽ। अहिना ओ लेडीज नहि मानलखिन आओर ओ ओतऽसँ विदा भऽ कऽ चलि गेलखिन। कतऽ? तऽ अपन घर। आर दोसर जे रहथिन, जे बैसल रहथिन, तऽ हुनका अपन कोनो सन्तान नहि रहनि, हुनका नहि रहनि, लेकिन हुनका दियादनी सबके बेटी पुतोहु सब रहथिन, घर भरल पुरल घर रहनि, अपना शरीरसँ नहि रहनि। ओ जे घर एलखिन, कनी देर नगर विश्राम कऽ लेलखिन आओर घर एलखिन। घर एलखिन तऽ हुनकर जत पुतोहु सब जे रहनि, तऽ लोटामे पानि लऽ कऽ निकललखिन जे कहलखिन आ काकी, जाइ छी कनि पएर धो देबऽला। खूब नीकसँ पएर धो कऽ हुनका बैसऽ लए देलखिन आ बैसा कऽ आ तब कनी देर हुनका चाय पानि देलखिन। ओकरा बाद हुनका लेल बड़ी तरुआ तीमन खाना खूब सुन्दरसँ बनेने रहथिन आओर हुनका आगाँमे थारीमे परसि कऽ देलखिन आओर ओ खाना खेलखिन। आब एम्हर जे जनानी जे कहलखिन जे हमर पुतोहु हैत खाना बनेने, हम नहि रुकब, हम जाइ छी, ओ जे घरमे गेलथि दम धरफड़ धरफड़ केने, हुनका तीर्थसँ आयल रहथिन तऽ हुनका घरेके ध्यान रहनि कि जे हमरा घरमे पुतोहु हमर हैत बनेने। ओ जे घरमे गेलथि तऽ देखै की छथिन, हुनका घरमे आगि लागि गेल छै, धू धू कऽ कऽ हुनकर घर जरि रहल छै आ लोकसब पानि लऽ लऽ कऽ मिझा रहल छै, मिझा रहल छै। पुतोहुके हतोपियास देखै छथिन, देख कऽ ओहिठाम मूर्छा आबि जाइ छनि कि ई की भऽ गेल? हम एते बड़का तीर्थ स्थानसँ एलहुँ हँ, हमरा घरमे आगि लागि गेल, हमर बाल बच्चा सब कतऽ रहत, केना की हैत, नहि हैत? एकर तात्पर्य इएह भेलै जे नगर विश्राम जे हम कहलहुँ हँ, ओ नगर विश्राम कऽ कऽ एलखिन तऽ हुनका पुतोहु अपन नहि रहितो दोसरो पुतोहु आबि कऽ पएर धो कऽ खाना पीना देलखिन आ बहुत सुन्दरसँ हुनकर तीर्थसँ जे एलखिन से सफल भेलनि। आओर जे औगतायल रहथिन जे हम घर जाइ छी, हमर पुतहु खाना बनेने हेथिन, हुनका घरमे तऽ आगि लागि गेलै, तऽ हुनकर तीर्थ सफल नहि भेलनि। तऽ एहि कहानीके इएह तात्पर्य छलए। तऽ हमरा एखन एकटा बात भेल जे एखन कुम्भसँ बहुत लोक अबैत हैब। जतेक लोक जाइ छी, सभक स्नान नीकसँ करी, अपन अपन सुरक्षाके साथ रही, सएह शुभकामना हम दै छी अहाँ सभगोटाके। आओर अहाँ सभगोटा कुम्भ जाइ तऽ आबी, तऽ अहाँ सबके जँ नीक लागै तऽ जरूर नगर विश्राम कनिक देर कऽ लेब, किछु देर, 5 मिनट, 1 सेकेण्ड, 2 सेकेण्डके लेल। आओर ई कथा केहन लागल से हमरा कहब। अहाँ सभगोटाके गोर लागै छी। जय मिथिला, जय मैथिली, आओर सभगोटाके यात्रा सफल हुए कुम्भके। धन्यवाद, गोर लागै छी।